जी सर जी। डायरेक्ट नहीं ने। ए क्या नहीं लग कैमरा ए कैमरे है। कैमरे हवे। ओकरा बाद में तऽ ताहि लऽ कऽ देखियौ यानी कि हमरा अहाँके बस कुछे सही टाइमके इंतजार करू। ज़्यादा दिन नहीं है, आब कमे दिन है। हम कुछ देर पहले रहलिए बजल, कुछ दिन आरो इंतजार करू। हर ओहि व्यक्तिके यानी कि ओते ओते रिस्पोनेंटी ओकरा देल जेतै आ ओकरा यानी कि कोनो मदद नहि। मदद मतलब यानी कि अहाँके अकेले कहलक करऽ तऽ अहाँ अकेले करू, अपन जिम्मेवारी उठाओ, अपन जिम्मेवारी उठाउ। अगर अहाँके बीचमे कोनो सर सुझाव चाही, किनको भी पर्सनलमे जाउ, यानी कि सर सुझाव दे। ओ अगर सर सुझाव अहाँके नहि देलक तऽ एगो मैसेजके नहि देतै, दूगो के नहि देतै। अगर तेसर मैसेजके जवाब नहि देलक, ओ अगर सुनि लेलकै, डायरेक्ट यानी कि संस्था छलफल नहि उतरू या इंटरनेशनल ग्रुपमे उतरू और वो डायरेक्ट ओकर नाम बकू कि हम फलना सर के पर्सनलमे गेली, हमर मैसेज सुनी और हमरा जवाब नहीं देलक। देखियो सर जी, वो यानी कि बाद में अपन मिथिला सेवा समाज ओकरा पर की एक्शन लेतै या नहीं लेतै, तब ने अहाँ सब कहबै कि हाँ देखो हमरा सबके आगाँ बढ़ा देलक, ई तऽ लेबे नहीं करी कथू बात के। एना है सर जी, है ना। सबसे नीक ई काम तऽ हमरा अहाँके जब से संस्था अगाडि जे किसिमसँ बढ़ि रहल छै हमरा अहाँके तीव्र गतिसँ, ओहिसँ ओहि किसिमसँ यानी कि हमरा अहाँके कुछ यानी कि 100% नहि तऽ 50% जरूर यानी कि भऽ रहल छै ओ काम। ए भाई है ना, भइए रहल छै। 100% नहि, है। 100% नहि तऽ 50% काम भऽ रहल छै। रहि गेलै हमरा अहाँके जे देखियौ हमरा अहाँके वायरल करैके छै एहि चीजके, आओर वायरल करैके लागि हम अहाँ तऽ परदेशमे छियै, तऽ हम अहाँ जे कहबै गाँव समाजमे घुमिके करबै तऽ नहि हेतै। लेकिन ओहो गाँव समाजसँ बेसी हमरा अहाँके सोशल नेटवर्क पर मिलै छै एहि चीजके वायरल करैके लेल। कैला कि ए भगवान, गाँव समाज के बीच ने हम अहाँ सबके हाथ में उतरि रहल छी अभी। सुबह सुबह जखन तेना के पत्रिका खोले है तऽ अपन मिथिला सेवा, अपन मिथिला सेवा समाज यानी कि सुबह सुबह हमरा अहाँ के पेपर वो जे देख रहल है, ओ सब चीज यानी कि हमरा अहाँके सोशल टाइम टाइम पर, टाइम टाइम पर टीवी पर फुका जाइ है, एफएम पर चलि जाइ है। तब ओहि और बहुत दिन के अब बहुत जल्दी इंटरनेशनल टीवी सब पर आँय? अब बहुत जल्द यानी कि इंटरनेशनल लेवल पर हमरा अहाँके घोषणा होय वाला है। तऽ आब एहिसँ कते यानी कि हम अहाँ समाजमे पुंगबै और घर पानी की समाज के डायरेक्ट आमने सामने हमरा अहाँ जी खा कथी कही जाय के लागे अपना सबके साथी सब है जे घर पर निरंतर काज कर रहल। कृष्ण भाई है, मुकेश भाई, सुनील भाई, शंकर भाई है, कथी कहै है उ छेदी भाई है, अशोक भाई जी गेलै, राजीव भाई जी गेलै, विजय भाई जी जा रहल है, श्याम भाई जी जा रहल है, गोविंद भाई जी, अरे अपन मिथिला सेवा समाज के सब आदमी जा ही रहल है, सब यौ, ई सब तऽ यानी कि हमरा अहाँके विदेश से जा रहल छै जुड़ल व्यक्ति, लेकिन हमरा अहाँके नेपाल में रहि के तक भी ओ सब जुड़ल छै। नेपाल में रहि के कथी कहै उ सब यानी कि नरेश हमरा साह अहाँ- जी छै, हमरा अहाँके प्रवीण सर जी छै, हमरा अहाँके ऊपर चढ़ि रहल छै कि सर जे हमरा काम दिए। मिथिला के पाग लगा लगा के यानी कि सब घूमि रहल है मिथिला नगर के। हमरा अहाँके काज ई सब काम जे कर रहल है, एकेटा व्यक्ति यानी कि परेशान है, ओकरा फुरा नहि रहल है कि हम ई मोबाइल चलाउ कि ई मोबाइल चलाउ। ओकरा एगो मोबाइल पानी के जगत यहाँ एकेगो। अपन मिथिला सेवा समाज द्वारा संचालित यानी नव संस्था, नव संगठन यानी भर्खर आयल छै अनुमानित छै, जेकरा कि हमरा अहाँके समाज के नहि होइ छै, जेकरा कथी हम अहाँ जीवन नहि देबै, ओकरा जीवन नहि देबै। आ ओकरा जे जीवन देबै तऽ कथी ओकरा यानी कि नहि देखऽ पड़तै। तऽ ओकरा देखऽके लागि ओहिमे के जे कार्यकर्ता सब है तकरा सबके यानी कि फोर्स करू। ओकरा सबके जे फोर्स करबै तऽ ओ सब अपने मने आगाँ बढ़तै।